डाँट तोड़ले जाइए रे। रे कोनी गेले? आह, ई, अरे बाप रे बाप रे बाप, ई छौड़ा कतऽ चलि गेलै? अरे बाप रे बाप, कथी करू? कहै छियै कोनो डॉक्टर ला जचा दे। एनी डाँड़ टूटल जाइए, आँय, एनी जे छै भीतर पेट में कथी भऽ गेल, कोनो गर गो पेट होइत रहैया, आँय, छाती दुखाइया। छौड़ा के कोनो मतलबे ना है। बुझै छी जे हे दिन खेपै है, खेपै है नहीं, दूगो रुपया लगेबे। रे बेईमान सब रे, हमरे कमाइल पर छरबर करै छै। आ, आ हमरा रे कतऽ गेले? अरे बाप रे बाप। बाबू, कथी भेल? जा छै, आइ 15 दिन से बिछान पकड़ ले छी, तै लागी आँखि नहीं हँ। आ ऊपर का मन से बाबू कथी होइया? तऽ कथी कहै छथिन? उठ बैठ नहीं होइया, चलल नहीं होइया, डाँड़ दुखाइया, खोखी से तंग छी, छाती दुखाइया, आ कहै छौ कथी होइया? उ तऽ हम बुझी छियै, तऽ जे कनिका मनिका ढौआ रुपया छलै से तऽ लगाइए देलियै। आब ओते ढौओ न है ना से कोनो बड़का डॉक्टर ले जाओ। हमरा लकेला ढौआ रहतो, अपन बाप मताय रहितो नहीं तऽ जे है गहना गुड़िया सब बेच के लगैत हो, लेकिन हमरा ला तोरा सबके ढौआ नहीं हो। केहन बात बजै छथिन? भगवान है देखा वाला, छोड़ दा। कौना घिचड़ियो काटि के तऽ चलै छी। आँय, ठेंगो छलैया जे कोन छोड़ा लऽ गेलै या से फेंक देलकै। अब हमरा डाँड़ से उठे नहि होइया। कहलियै रे कोनो डॉक्टर ला हमरा चेक करा दे। उहे तऽ ढौआ लाय के कोनो नीमन डॉक्टर भेटे तब ने। आ ढौओ तऽ लगा देली कते, तैयो डाँड़ नहि छुटी छै, नहि खोखी ठीक होइ छै, आ ढौआ ओतबे लगै छै। आब तऽ ढौआ ओतबे लगै छै तो पहिले बुझलहो है केकरा छै? आँय, जे गाँव घर में सुइया भोंकि दै छै तेकरा लऽ जाइ छै। कनि नीमन डॉक्टर लऽ लऽ जायबा तऽ ओकरा लगन ने इलाज होतै। छोड़ि दा, हम मरब आ कटब नहि, कोनो बात है। तो दुनू प्राणी ठीक से रहा। केना बज बुझला? हम तऽ सब दिना कहै छियै से बाबू के कनिका नीक डॉक्टर लग देखा दियौ। घर में दिन राति परेशान रहै छै, आइ दर्द होइए तऽ आइ खोखी होइए तऽ आइ ई होइए उ होइए। हमरा नहि टेंशन होइत रहैए, हमरो मन कोनो नीमन डॉक्टर लऽ जैती नहि। फेर ओहन डॉक्टर के कोनो नामो पता कोई बताती तब न जाएब। आँय बाब, कथी भेल? चलो अली। जो, कथू नहि भेल हमरा। बेसी तकलीफ फेर बुझा लगल? अहाँके 20 बारी कहैत रहै छी कि भरि दिना परेशान रहै छी, डाँड़ दुखायल तऽ खोखी होइए तऽ ई होइए। कनि तुलसी के पत्ता पढ़ा के आनि दे, भंगरिया पीस के आनि दे, डॉक्टर ला नहीं लऽ जो। धिया पुता भंगरिया से ओ ठीक भाव। होतै से पहिने सेहे तोरा पूछै छियौ। हमरा जे कहै छा फल्ला से जाइ छा पूछा, फल्ला से जाइ छा पूछा, लेकिन कहियो कहला जे कोन डॉक्टर निमन है होइया हम लऽ जाइ? कोनो मतलब? हाँ हो बाउ, तोरा मात्रे बुझाइ ह से बोलू कथी कहे हमरा नहीं करैया। अभिये तऽ गेल छलियै ओ राम खेलावन काका लग, कहलियै ओ कमलेश भाई, से कोनो कथी कहे के लंगो उंगो पढ़ि के दऽ दितै कोनो रे समस्या चुप होइ ना। ओ काका, कथी हाँ के भैया। खुशहाली है या? ओ खुशहाली खुशहाली की है। रहतै? खुशहाली है बौआ। नहीं तो सब परिवार एक जगह बैठल था। खुशहाली है कि हाँ। आह, पहले गांव लके भोज होइ छलो, परगना लके कह देतो। जा जा काका, कथी सुब सुब बाजा ना। सुबह सुबह बजै छी ने रे। अरे काका रे, के मन खराब 15 है। दिन से बिछान पकड़ ले छी, डाँड़ से उठ बैठ नहीं होइया, थम ना, खोखैत कौकी खोखैत सरिया के छाती बैठल। दुखाइया, लेकिन कहते फलना काका लग गेल छलियै, लंग पढ़ि के देलको हँ। फलना लगन गेल छलियै या तऽ तुलसी के पत्ता। रे आइ काल्हि रे, के रे। जमाना में वो इलाज है, हैं? कते निमन बात कहियो रे। आइ काल्हि के जमाना में तू धामी झाकरी में लागल छै, ठीक है, तू लाग, अपन मन के संतोष कर, लेकिन जब देखेबे अस्पताल में से नहीं होतो। हो भैया। विश्वास तऽ हमहूँ सब नहि करै छी ने, तैयो झूठो के नंगरा लै छियै ने। रे से बात ना है काका, हम चलि आयल छियौ। तो हम चलि आयल छी, तो टेंशन नहीं ला रे। तू ठीक कर देबा। हम कैला ठीक करब रे? डॉक्टर एते बड़के पढ़ के आयल है, उ सब कैला कैला है, कैला है। तो उहे कह न, कोनो बढ़िया हॉस्पिटल है, कथी है, कहबा रे तब न तोरा हम जायब। बुझल नहीं होतो, तोरा बुझल हौ न हौ? हाँ, रे देश विदेश सब खैने छी के हम खैने छी ना। हाँ। तू तऽ घुमबो फिरबो करे छा, कते गोरा के इलाजो करबो लागऽ कहाँ दुन लऽ रे जाकऽ। एक नंबर अस्पताल में लऽ जेबी काका के। अभी जे खोके हौ 2 मिनट में ठीक भऽ जेतौ, आ 3 दिन में चलि एतौ घरे, 2 से 3 दिन में। तऽ खाली बौआ। कहबै। आ सुन रे भोज केना खेबे? केहन बात करे छा से काका? मनु तेना काका। केना बजै छा बाबा? हम छियौ। ए हाँ। तोरा लग पाइ ताइ हौ कनिका? पाइ तऽ खोजऽ पड़तै कनि। आ रे कनि मनि जे 5,000 10,000 ना हौ। उ पेंसिल लतै से ढौआ लेतै। एना कर, तैसे इलाज। 10,000 रुपया अभी हमरा दऽ दे, हम रसीद उसीद कटवा के अस्पताल पुगै छियौ। हाँ। तोरा हम फोन करै छियौ, आ तुरंत चलि आ। आ 10,000 रुपया तोरा दिया रसीद कटबै ला मात्रे? रे रसीद मात्रे नहि कटाइ होइया, खून पेशाब दिशा एक्सरा फेक्सरा सब ओहि में भऽ जेतै। कथी ला केकरो चक्कर में पड़े छै? भगवान हौ, गोर हाथ में घून लगैले, अपने से जाबे तऽ नहीं होतै। तू तऽ बुझबे करे छा बाबा, हम कुछो नहीं बुझने छी बढ़िया काका। जकाँ हॉस्पिटल सब तऽ के बारे में। 10,000 रुपया कथी में लगतै रे? रे जे लगतै से लगबे करतौ, तब तऽ बिल दस अतै ना। हजार रुपया केला कहै छी? ए सुन, बुढ़बा बीमारी हो, मन के स्थिर ना है। हाँ। तू अपने से सोच, अखन जल्दी कर, ला ला। हैं? दऽ भैया दियौ ने तऽ जाले जे। सुन न। हाँ। कथी कहे? तू आराम कर, तू आराम कर। कैला दै छी ढौआ? बाबू के कैला दै छी ढौआ? नहीं। नीमन डॉक्टर है जाबे तऽ तकला जतै जान रहतै ताबे तकला तऽ करबा भी पड़तै, तऽ कथी कहै छा? आइ कह न। 15 दिन से बिछान पकड़ ले छी। तू आराम ओहि कर। धामी के लबै छै। नहि, तऽ धामी लग ओकरा नहि होतै लबै आब। छै। आब डॉक्टर ल जाए, बड़का डॉक्टर ल। सुत, आराम कर। ओए अब धामी से नहि होतै। कनिया कनिया एकरा आराम कर, आराम। अखन ते गेल छलियै राम खेलावन काका लग, तऽ ओ कहलकै लंगो तंगो पढ़ि कऽ देलियै। हाँ। आ 4,000 रुपया लेलियै, कहलियै नहि होतै तऽ। रे हाँ। रे कथी ला ढौआ दै छी तो ओकरा से हम पूछै ए छियौ। तेरी रे। वाह। सुने ने। हाँ। तो ढौआ कैला दै छी? बेसी ढौआ हौ? कथी कहै छ हमरा, कह न। ढौआ कैला देबही से पूछै छियौ। कते बजै छ तू? बजबा तऽ मन खराब आरो भऽ जेतौ। रे तोरा बढ़िया से चिन्है छियौ रे, तो ओकरा फला में नहीं पड़। रे चल, हम अपने गुरकैत गुरकैत चलि जाइ छी, चल। तू आराम कर, आराम कर, आराम कर। हे पकड़ ना, तू आराम कर। पकड़लही तऽ छियै। आराम कर, तू आराम सुत कर, तऽ सुत, तू आराम कर। सरिया के सुत। बूढ़ आदमी के बेसी बजबबै छै तू सब, एते कहीं बजबेल के बजते बजते मन खराब भऽ गेलै ओकर। सुन हे कमलेश। हाँ। तू ने, तू ने, तू ने सुन, पाइ दे दे आ। तू बुढ़बा बुढ़बा सुन ना। सुन ना। हाँ। बुढ़बा के तू कल में से तैयारी करा। हम तैयारी कऽ हम लेने करै अबै छियौ। छी, हाँ। बूढ़ पुराने ओनाहिते बजे है। हाँ। मन खराब बेसी भऽ गेल है। हाँ। ये मन खराब होइ तऽ आदमी जे से अनसन बजऽ लगे। अब की करिए, पैसे दुआरे नहीं लऽ जाइ छलियै। हे भैया, सुन सुन, काम बढ़िया से करा दिया, कम में पैसा में, भऽ बेसी जेतै। पैसा सुन ना, नहीं है। एते एते तऽ भेलो है। हाँ। 40-50 हजार रुपया आरो लऽ लिअ भाइ, सुन। ऐ, केना कहै छौ? रे अस्पताल में जनिते छी, ओहि दिन परसुए खुना उ शर्मा के घरे हाँ, बच्चा भेलै बुझी, 85,000 रुपया लगलै। अरे हम रहली तऽ 45,000 में कऽ देलियै। 85,000? बुझी ऑपरेशन कऽ के भेलै ने। ले हम चलै छी, फोन करबो, झट्टे चलि अइहे। हँ, ओते पैसा कतऽ से अनबै हम? लेकिन आब उपाय कर। मिला दिह। हाँ, हम छी, तू पहिले बाबू के तैयारी कर। हाँ। हम फोन करबो तऽ चलि हैं। होते। रे कथी गुलगुल करै छै दुनू? नहि कुछो बा। की भेलौ? ढौआ देलियै ओकरा? कहलियै बिल कटा के राखि दै लए आ तऽ ढौआ केला देलियै? 10 रुपया में बिल कटै है, आँय? कनि बढ़िया हॉस्पिटल है कहाँ ने, तऽ ओहि हॉस्पिटल में कहलकै है से बोलू खून पेशाब ई सब टेस्ट करा देबै, डाँड़ ताड़ के जे है से एक्सरो बोलू करा देबै, कथी है टूटल उटल है कि केना है। तऽ ओ आ डॉक्टर बोलू बहुते बढ़िया है, तऽ बोलू ओहि अस्पताल में लऽ चल। तऽ ओहिए ओ गेलै बिल कटबऽ, तऽ ओहि दुआरे ताले दऽ देलियै ओते पाइ। रुके ना। सरिया कऽ। नीमन से धरियौ ने। हे देखियौ, फोनो केलकै बुझाइया। हाँ हाँ भैया, अच्छा हम लेने अबै छी, होतै, ला राख। देख देखो, फोनो कऽ देलकै। लऽ कऽ चलू, अहिया बस औतै, चढ़ा लेब आ लऽ कऽ चलि जायब। कनिया कहै छै काल्हि। अभिये फोन कऽ देलकै, खाली होतै बुझाइया, बिल कटा देलकै, तऽ बुझाइ ओहि दुआरे कहलकै अबही लए। तऽ चल न, सब चीज करैली होती तऽ जाय में कथी लगे? सरिया के काल्हि चल। जती तऽ आई जती तऽ। हाँ। रे डार के आ छाती के डॉक्टर है कि ना है? सब किछ के है बा सब चीज कहलकै। ओहिठाम होइ है। अरे, ई कथी भेलो काका के? हो भैया के टिकी पहलवान भैया के 4000 रुपया देलिए या कहलिए हॉस्पिटल में बाऊ के ये पहले डाँड़ होई हो दुखाइ है। कथी से कहना। डाँड़ दुखाई है। अरे आइ 15 दिन से हाँ हम बिछान पकड़ ले छी, उठे नहीं होइया डार से आ खोखैत खोखैत छाती दुखाइया। अरे तो यो कहियो लते फूल करा के, कहियो तुलसी पत्ता पढ़ा के। रे बेवकूफ। अरे तोरा दिमाग हो कि नहीं? कम से कम हम छी गांव में तो एक बार पूछक चाही कि नहीं से कहता। हो भैया। तो हम कथी कहलिए करेबी? टिकी पहलवान के 4000 रुपया लऽ के गेलै या बोलू कोन दुन हॉस्पिटल के नाम हमरा तऽ कहबो नहीं केलकै या। बेवकूफ कहते रे, 4000 रुपया वो करा देली है से तोरा गोर हाथ न हो। रे बड़ तोरा समझलियै या, बड़ समझलियै या। कहूँ सब छै ने, हमरा बुझाइया तू सब तऽ की करबे की नहीं। हमरा अरे, बुझले नहीं है जब कोन तू हॉस्पिटल निमन पेशेंट है। के लऽ कऽ तू जाइए रहल छी, कोन हॉस्पिटल है नहीं बुझल है रे? डॉक्टर निमन है जे एते जाके दसेबे ने। उ कहलकै ये निमने डॉक्टर है। ओ बोलू कहलकै या से तू अपने के ने जेबे से कहता। ओकरा जे देलियै पुर्जी कर, आजकल पुर्जी पुर्जी कटबै में कथी लाइन में लागऽ पड़े रे हैं? देखी तऽ सरिया के एकर- सुन। सुन, ओते झंझट में नहीं पड़। हाँ। रे सब चीज के हरेक बीमारी के एके दाम एके ठाम इलाज है, बुझली ना? हमरा कहाँ बुझल है कोन क्लिनिक बढ़िया है। रे तो बुझऽ पड़तै तब ने। रे कहलियौ तऽ हरेक समस्या के एके जगह इलाज भऽ जेतौ। कहिया? जनकपुर में, जनकपुर में अस्पताल रोड में। हाँ। रचना पोली क्लिनिक तथा डायग्नोस्टिक सेंटर है, बुझली ना? हाँ। ओये जेबही तऽ तोरा बहुते डॉक्टर है रे, एक से एक डॉक्टर। जेना महिला संबंधी कोनो इलाज कराबे के हो, जेना बच्चा तच्चा संबंधी, हाँ। ओकरा जचाबे के हो, हाँ। तऽ डॉक्टर राजदेव महतो है। हाँ। एमबीबीएस एमडी सब केने है। अच्छा। आ उ प्रादेशिक अस्पताल है ना, ओहू में काम करे है। आय। आ ओतबे नहीं, हाँ। रे तोरा बाबू के जे समस्या हो डाँड़ पीठी के दुखाई के, हाँ हाँ ओकर एक नंबर स्पेशल डॉक्टर है। आय। सुनील कुमार शाह। उ ऑर्थोपेडिक सर्जन सेहो है, बुझली ना? ए, मतलब टूटल उटल के सेहो मतलब सर्जन करे अरे है। सब चीज के स्टील तेस्टील धरऽ वाला है, ओहो काम करे है। अरे डार जे नहीं सीधा होइ ओ छै सब ठीक कर देता। उ एहन डॉक्टर है, काठमांडू के टीचिंग में से पढ़ के आयल है आय। आ ओतऽ से प्रैक्टिस। आई बुढ़वा के केकरा ना ककरा दऽ देलकै या डौआ ले आओ, लेते रही। ओहि सब के चक्कर में तो तोरा पढ़ ही के न चाही रे। हो भैया, रे, नहीं अपने बुझने से जेबी छलियै। काउंटर में जेबे, बुझबे, डॉक्टर के डिग्री देखबही हैं आ बढ़िया डॉक्टर रहते ओहे जाके इलाज करेबे। सस्ते में भऽ जेतै ने भैया? हाँ, सस्ते अरे में। 12 बीघा लगन है। हाँ, 12 बीघा से किनका पछाड़िए है। ए, ओ हाँ हे, वो बच्चों के डॉक्टर है। ये? बच्चा के अनिल कुमार शाह है डॉक्टर। आब उ 4000 रुपया के गोली मारो, चलू अब हाल सने। हे, हाँ। एकटा बात कहि दै छियौ, सुन। हाँ। ओना जे फेरो बुझेतो ने कुछो, हाँ। तऽ एकटा नंबर तू सब अथी कऽ ले। हाँ, कहि दा ना हम। मोबाइल। कथी कहे? एकटा नंबर याद कऽ ले। मोबाइल में लिख लै छी। हाँ, लिख ले, लिख ले, 9807844588, एहि नंबर में फोन कऽ लिए। आ दोसर नंबर 9807 35953। एहि दुनू में से 078 078 44588। 44588। हाँ। हाँ। आ दोसर? आ दोसर नंबर? 9807 9807 35953। 35953। हाँ, ई दुनू में से कोनो में फोन करबही ने, हाँ। आ कहबै ई कोई है क्लिनिक तऽ फट सनी देखा देतो ने। अच्छा, वही जाके हम फोन कऽ लेब। डॉक्टर बढ़िया और है। डॉक्टर एक से एक है। दवा बीरो सब वही भेट सब जेतै। चीज भेट जेतै, सब चीज भेट दिशा जेतै। पिसाब सब वही जचा जेतै। सब चीज तऽ कहलियो ने। तब एहि बुढ़वा के बोतल के कथी छलैया माथा तोरा में जे एक्सरे ओकरा धुआ दऽ देलकैया का? एक्सरे करे पड़े, वीडियो एक्सरे करऽ पड़े, चाहे सीटी स्कैन करऽ पड़े, जांच करऽ पड़े, सब चीज कऽ के उ देख देतौ। अच्छा चल बाबू, एक्सरे करा ओ तऽ देब। हॉस्पिटले जकाँ भऽ गेलौ। तऽ नहि भेलै? हॉस्पिटले जकाँ भेलै। ओहन पर है तऽ भरनो करा दे है, सब चीज भऽ जाइ है। सुना, एक बेर आओर कहि दै छियौ, देख, ओहि 5 गो डॉक्टर है। डॉक्टर राजदेव महतो भेल, ई भगलो स्त्री तथा प्रसूति रोग विशेषज्ञ, आ जकरा सबके बच्चा नहि होइ है तहूके स्पेशल डॉक्टर है उ। दोसर भेलो डॉक्टर अनिल कुमार शाह, उ भगलो बच्चाके डॉक्टर, बच्चाके बाल रोग विशेषज्ञ। तकरा बादमे सुनील कुमार शाह डॉक्टर भेलो, ओहो एमडी डॉक्टर है काठमांडू टीचिंग के, उ हड्डी नशा एहि सबके विशेषज्ञ है। ओ सर्जन सेहो है, जेना स्टीले धरऽ पड़लै, ककरो टूटि फूटि गेलै, एक्सीडेंटे भऽ गेलै, ओ सब चीजके ओ इलाज करै है। तकरा बादमे भऽ गेलो जनरल फिजिशियनमे डॉक्टर रविंदर नायक, ओ सब चीज तोरा जनरल जते समस्या है सब चीज देख देते। आ तकरा बादमे एकटा है नाक कान घाटीके डॉक्टर है, डॉक्टर सुनील सिंह, ओहो मणिपाल से एम बी बी एस केने है आ धरान से एम एस केने है। एम एस मतलब बुझलह, मास्टर डिग्री केने है। नाक कान घाटी संबंधी कोनो समस्या रहतो ना, कहलियो ने, देखो एकेटा छत्ता के नीचा में सब चीज के इलाज, ताहि दुआरे कहलियो ओहिए चलि जा एके बेर रचना पॉलीक्लिनिक तथा डायग्नोसिस सेंटर। अखन तो दिमाग में घुसलो कि नहीं घुसलो ओतेक बात ओ छोड़ा समझेलकौ वा हैं? जब सब डॉक्टर एके डगन दवाई बीरो दिशा पिसाब सब चेक एके जगन, तब तो कत कत बौआइ छले। हाँ आब बुझि गेली बाबू। चल चल।